जय हिंद। आइ अहाँ सब गोटाके एक व्यक्तिसँ भेंट करबऽ जा रहल छी, जे व्यक्ति हमरे गाँवके छथि, हमर पैतृक गामके छथि, नारायणपट्टीके। आओर ओ जे काज केलथि हेँ ओ बारेमे अहाँ सबके बतायब तऽ ओ सचमे अहाँ सबके लेल एकटा प्रेरणा बनत। तऽ सबसँ पहिले अहाँके मिलाबी ओहि व्यक्तिसँ आओर बताबी कि ओ की काज केलथि हेँ। तऽ चलू हुनकेसँ जानै छी कि ओ की काज केलथि हेँ आओर हुनका बारेमे बताबै छी। तऽ ई हुनकर घरेके वीडियो अछि आओर हुनकर घर चलै छी। सबसँ पहिले बात करै छी हुनकासँ आओर की केलथि हेँ ओ व्यक्ति, हुनका बारेमे अहाँ सबके बताबै छी। तऽ चलू। तऽ हम जिनका बारेमे बतेलहुँ हेँ आबि चुकल छी हुनका घरपर आओर हुनकासँ अहाँ सब गोटाके मिलाबी। तऽ ई देख सकै छियै, ई छथि गगन कुमार झा, जे नारायणपट्टी गाममे जे राजनगर सब डिवीजनके अन्तर्गत आबैत अछि ओ छथि। तऽ हिनकेसँ पूछै छी पहिले हिनकर परिचय की छनि, तऽ बतलाउ। हमर नाम गगन कुमार झा भेल आओर हम मेडिकल रिप्रेजेंटेटिवमे मधुबनी जिलामे कार्यरत छी आओर 2019सँ लऽ कऽ आओर कंटिन्यू एखन तक हम अपन यूनियन बिहार प्रदेश सेल्स रिप्रेजेंटेटिव एसोसिएशनमे हम 2019सँ लऽ कऽ कंटिन्यू हम अध्यक्ष बनि रहल छी आओर 155 लड़काके हमरा संग हमरा सपोर्ट भेटैए। ओकर दुःखमे सुखमे सारा चीजमे हम ओकरा सङ्गे रहै छियै। ताहि दुआरे हमरा सब जतेक लड़का हमरा चाहैए आओर एखन तक अध्यक्ष कंटिन्यू बना रहल अछि। हरेक साल साल हमरा सबके एनिवर्सरी होइए, ओहिमे ओ हमरा अध्यक्ष बनबैए। तऽ अखन जानलहुँ अहाँ हिनकर परिचय आओर ओहिके बाद छथि दोसर व्यक्ति जे हमरा साथ छथि, हुनकर परिचय अहाँ सब हुनके मुँहसँ सुनू। First of all, thanks to give me this opportunity to introduce myself. My name is Shubham. हमर नाम शुभम भेल आओर हम बी टेक कऽ रहल छी कंप्यूटर साइंससँ आओर फिलहाल अखन आयल छी गाँव, छुट्टी भेल छै। अहाँ सब गोटाके बता दी कि हिनकर अहाँ परिचय सुनलहुँ, आब ई की काम केलथि हेँ से बता रहल छी। मधुबनी डिस्ट्रिक्टके सब डिवीजनके अन्दर जे राजनगर सब डिवीजन अछि ओकरे अन्दर एकटा गाम पड़ैत अछि नारायणपट्टी और उएह नारायणपट्टी गामके एकटा आर डब्ल्यू डी रोड जे लगभग 3 किलोमीटरके लम्बाइ अछि, ओ रोड लगभग 15 सालसँ एहन ओकर स्थिति छलै कि ओहि रास्ता दऽ कऽ जाइके लोकके मोन नहि करै छलनि, जाहि दऽ कऽ कतेक व्यक्ति लगातार 4 किलोमीटर घुमि कऽ उएह जगहपर जे राजनगर सब डिवीजन अछि, चाहे ब्लॉक हुए, चाहे हॉस्पिटल हुए, चाहे थाना हुए, जाइ छलथि हेँ। 4 किलोमीटर लगभग एक्स्ट्रा घुमि कऽ जाइ छलथि हेँ। आओर कतेक व्यक्ति द्वारा ई चीजके सिर्फ मांग करल जा रहल छलै कि बनबाक चाही, बनबाक चाही, जे समाजमे एकटा विचारधारा होइ छै ओहिपर विचार विमर्श कयल जाइ छलै, लेकिन केओ एहन व्यक्ति नहि भेला जे ओहि चीजके अपना टाइम दऽ कऽ ओहि चीजके ओहि चीजमे प्राथमिकता दऽ कऽ ओहि चीजके सम्पन्न करथि। तऽ वएह ई व्यक्ति छथि गगन कुमार झा, जे सबसँ पहिले अपन प्राथमिकता देलखिन एहि चीजमे आओर एहि काजके कार्यरत केलथि। आओर आइ 2025मे जे जुलाई एखन लास्ट अछि, जुलाई लास्ट 25मे ई काजके स्टार्ट करवा देलखिन। हिनकर बहुत पैघ एकटा प्रेरणा बनल ई चीज, गगन कुमार झाके प्रेरणा बनल ई चीज हुनकर पुत्रके लेल आओर ओ एहिमे सहयोग केलथि और इएह वजहसँ हम हिनका देखा रहल छी अहाँ सबके। तऽ हिनकासँ पूछै छियनि सबसँ पहिले कि हिनकर की मेन मोटिव की रहनि जे वजहसँ ई चीजके स्टार्ट केलथि। तऽ सबसँ पहिले हिनकासँ पूछै छियनि, ओहिके बाद हिनकर बारी। तऽ पहिले हिनकासँ। देखू, मेन चीज छै जेकि मने रोड जे छै से सामाजिक स्तरके चीज छै आओर हमर व्यक्तिगत ई नहि रहए, नहि हमरा कोनो पार्टी पॉलिटिक्ससँ कोनो चीजसँ मतलब नहि, हम कोनो पार्टीके विरोधमे नहि, हम कोनो पार्टीके पक्षमे हम ओहिमे नहि गेलहुँ। चूँकि एहि दुआरे जे की कहै छै, गाँव छै समाज, समाजसँ बढ़िकऽ दुनिआँमे कोनो चीज नहि छै। तऽ हम पूरा समाजके लेल अपन चूँकि हमहूँ जाइ छी, पूरा समाजक लोक जाइ छै। आब रोड खराब छलै, ककरो कोनो मने कोइ बहुत इमरजेंसीमे जा रहल छै, रोड टूटि गेल छै, टूटल छै, आब गाड़ी ककरो पंचर भऽ गेलै, ओहि समयमे जे छै से आब पेशेंटके लऽ कऽ आब आगू नहि ओ मने बढ़ि सकै छै। आम पब्लिक छै, जा रहल छै, कोनो कोनो समस्या भेलै, हमहूँ डेली जाइ छी, हमहूँ जे जॉबसँ जुड़ल छी, हमरो गेनाइ एनाइ डेली रहैए। कतेक दिन हमरो सङ्गे ई चीज भऽ गेल तऽ बहुत दूर तक गाड़ी घीच कऽ जे छै से लऽ कऽ जाय पड़ल। हम ओहि दिन प्रण केलहुँ जे नहि, जेना तेना मिल कऽ कऽ एहि समाजके जे छै से कल्याण कयल जाय, रोडके ठीक कयल जाय, जाहिसँ कि हमर पूरा समाज, हमरे गाँवके समाज नहि, बाहरियो जे आगन्तुक अबै छथि, बाहरोसँ जे लोक जाय अबै छथि तऽ हुनको ई समस्या होइ छलनि हेँ। आ हम तैँ चाहलहुँ जे कि ई एहन काजके मने होइ जाहिसँ कि समाजके सङ्गे सङ्गे बाहरियो लोकके सुविधाजनक चीज भऽ जाय। हम एहिके लेल तैँ अपन प्रयास केलहुँ। ओकर बाद हम एकटा आवेदन तैयार केलहुँ, एहिमे सब समाजसँ जे छै से मने सिग्नेचर करा कऽ हम प्रखंड विकास पदाधिकारीके सँ भेँट केलहुँ। तऽ ओ कहलथि हमरा जे ठीक छै, हम अध्यक्ष जी हम देखै छियै एहि चीजके। ओहो अपन अथी केला। ओकर बाद जाकऽ फेर हम डी एम साहबके भेँट केलियै। हम कहलियै सर हमर गाँवके स्थिति देखू, हम रोडके फोटो सङ्गे लऽ गेलियनि, आवेदन सङ्गे हम रोडके फोटो लगेने रही, प्रखंड विकास पदाधिकारीके सेहो देने रहियनि, सङ्ग सङ्ग हम जिला पदाधिकारीके सङ्गे ओहिमे अटैच केने छियनि, सी सी अटैच कऽ कऽ हम हुनका देने रहियनि प्रखंड विकास पदाधिकारीके। ओ कॉपी जखन ओतऽ पहुँचलनि ओकर पीछासँ हम जाके स्पेशली डी एम साहबके भेँट केलियै। हम कहलियै सर अपनेके एहि डेटमे अपने लग ई आयल अछि, अपने जे छै से ओहि समयमे अरविन्द कुमार वर्मा रहथि ओतुका जिला पदाधिकारी। ओ हमरा बहुत मने चूँकि हम अध्यक्ष छी तऽ हुनका लग डी एम एस पी लग हमरा बराबर अपन एनाइ गेनाइ रहए तऽ मानैत रहै। तऽ हम कहलियै सर हमसब एनाहिए रहब। तऽ कहलक की? हम कहलियै सर अपने लग ई आयल छै देखियौ। तऽ ओही बीचमे मुख्यमंत्रीके प्रोग्राम भेल रहै फुलपरासमे, अररिया संग्राममे। तऽ हमरा जे छै से ब्लॉकसँ जे छै से फोन आयल जे अपने जे आवेदन देने रहियै से ई कोन रोडमे पड़ै छै। हुनका हम बतेलियनि। तऽ हम कहलियै की बात? तऽ नहि मुख्यमंत्रीके प्रोग्राम छै, आइ सब डी एम साहब सब पहुँच रहलखिन हेँ ओहिठाम। तऽ ई भेलै जे कि जकर जकर समस्या छै से ओ मने आवेदन लऽ कऽ पहुँचै लए। तऽ सारा आवेदन ओतऽ गेलै। मुख्यमंत्रीके जे छै से मुख्यमंत्री आश्वासन देलखिन जेकि जतेक आवेदन पड़ल छै हम सबके देखबै। ओकर बाद एके महीनाके बाद जे छै से देखलियै जे मुख्यमंत्री हमर सबके ग्राममे 87 टा जे राजनगर प्रखंडके छै 87 टा जे मने रोडके से ओ की कहै छै अथी राशि जे छै से स्वीकृत कऽ देलखिन। तकर बाद हमरा खबरि आयल जे अहाँके गाँवके जे छै से स्वीकृत भेट गेला, बहुत जल्द अहाँके काज शुरू हैत। हमरो प्रसन्नता भेल, चलू ओतेक कमसँ कम जे हम अपन काज करैत करैत यदि मानि लिअ हम ई केलहुँ तऽ कमसँ कम एकटा ई बहुत पैघ उपलब्धि भेटल। आओर जुलाइके मने पछिला सप्ताहसँ जे छै से हमर पंचायतमे जे छै से हमर हाथ लागि गेल अछि, रोड बनि रहल अछि। बहुत बहुत धन्यवाद। तऽ अखन अहाँ सुनलहुँ गगन कुमार झा जी के जे एहिमे मुख्य सहयोग देने छथि, लेकिन हुनकर साथ हुनकर पुत्र शुभम कुमार झा के इहोमे एकटा बहुत पैघ योगदान छलाह। तऽ हुनकासँ पूछै छियनि कि हुनकर की एहिमे कॉन्ट्रीब्यूशन रहलनि, जे ओहो एकटा काबिले तारीफ छथि कि गगन कुमार झा के साथ कि ओहो एकटा कॉन्ट्रीब्यूशन देलखिन। तऽ हुनकर की कॉन्ट्रीब्यूशन छनि ई चीजके पूछै छियनि हुनकेसँ। एहिमे हम अपन पिताजीके इंस्पायर्ड भऽ कऽ हुनको देखलियनि जे एहिमे नीकसँ पहल करैत आओर एहिसँ गाँवके कल्याण हेतै, स्टेट आओर एहिसँ देशके बहुत पैघ योगदान भेटतै, स्टेट एहिमे डेवलप हेतै। आओर हमर सबके जे जिला छै मधुबनी ओकरा अखन अवार्ड भेटलैए राष्ट्रपति महोदयसँ, तऽ एहिमे किछु योगदान भेटतै। तऽ ओहिके लेल हमहूँ किछु पहल केलियै। एहिमे जेना कार्यमे देरी आबै छलैए तऽ हमर सीनियर छथि, एस डी ओ छथि, पोस्टिंग छनि, हुनकासँ फोन करा कऽ हुनकोसँ बहुत नीक योगदान भेटल आओर ई कार्य एखन बहुत तेजीसँ रफ्तारमे आबि गेलै। आओर आशा करै छी जे मिड अगस्तमे ई पूरा रोड बनि कऽ कम्प्लीट भऽ जेतै। तऽ ई जे एखन अहाँ सुनलहुँ शुभम कुमार झासँ, तऽ ई होइ छै रियल जे इंस्पिरेशन होइ छै फादरसँ, तऽ ई भेलै रियल इंस्पिरेशन। जे एखन मैथिल समाजमे हमसब देख रहल छी कि सिर्फ एकटा चलि रहल छै कि पोथीसँ ज्यादा थोथी व्यक्तिके। आब ई रोडमे कॉन्ट्रीब्यूशन देलखिन ई, आब ई रोडके शिलान्यास केओ करथि, केओ विधायक करथि, केओ मंत्री करथि या केओ नेता करथि, लेकिन जे एक्चुअल एहिमे कॉन्ट्रीब्यूशन देलथि से छथि गगन कुमार झा। ओहिके बावजूद कतेक व्यक्ति प्रयास केने छलथि, हमहूँ एक बेर कहने छलहुँ हेँ विधायक जीके, लेकिन ओहिसँ कोनो असर नहि पड़ल, बिल्कुल असर नहि पड़ल। ई चीजके हम एक्सेप्ट कऽ रहल छी, ठीक छै। हम कियाकि सिर्फ एक बेर हुनका कहि कऽ छोड़ि देलियै। ई चीज ई जे छथि गगन कुमार झा जी ओहिपर पड़ला, बहुत बेर पड़ला। हिनका अखन बात केलासँ जे पता चलल हमरा, बहुत हिनको दौड़ भागऽ पड़लनि, भागऽ पड़लनि, कखनो एस डी एम ऑफिस, कखनो डी एम ऑफिस, कखनो बी डी ओ के पास, फेर कखनो कॉलिंग वगैरह बहुत किछु पड़लनि, लेकिन ओहिके बावजूद ई अपन कॉन्ट्रीब्यूशन देलखिन आओर ई रोड तैयार भेल। आओर ई एखन जखन जेनाकि एखन शुभम जी बतेलथि हँ कि 15 अगस्त तक लगभग तैयार भऽ जायत ई रोड। तऽ आशा करै छी अहूँ सबसँ कि एहन काज करी आओर एकटा पिता जरूर एहन काज करी कि बेटा हुनकासँ प्रभावित होइ। आओर समाजमे व्यक्तित्वके निर्माण करैके हमेशा कोशिश करू, जेनाकि गगन कुमार झा। तऽ फेर मिलै छी एकटा नया स्टोरीके साथ। जे व्यक्ति ई तरहसँ समाजके हेल्प कऽ रहल छथि आओर देशमे एकटा कॉन्ट्रीब्यूशन कऽ रहल छथि, ओ सचमे काबिले तारीफ छथि। आओर जे काज ई केलथि हेँ, ओहन काज हर व्यक्तिके करबाक चाही मिथिलाञ्चलमे, तहन जाकऽ मिथिलाके पलायन रुकत, तहन जाकऽ बिहारके विकास हैत। तऽ एहन व्यक्ति हेबाक चाही। आओर अगर अहाँ सब नेता चुनै छी, जेनाकि ई बात हम बाजि रहल छी कि इलेक्शनके टाइम छै, तऽ नेता एहन चुनी जे काम करी। बस ई दुआरे नहि, अपन अपन जे अहाँके विधानसभा क्षेत्रके अन्तर्गत जे जगह अछि, तऽ ओहि जगहके डेवलप देख कऽ नेताके चुनी, नहि कि सेंट्रलमे के बैसै छथिन। सेंट्रल डिसाइड नहि कऽ देत, बल्कि एतऽसँ डिसाइड हैत सेंट्रल। तऽ इएहके साथ जय हिन्द, जय मिथिला। फेर मिलै छी अगिला वीडियोमे।